ई छथि संतोष शाह जी जे विश्व हिन्दू परिषद धमसाक अध्यक्ष छथि। ई युग युग गुरु युग युग सिया गाम गुरु शिष्य संवाद पुस्तक के लोकार्पण समारोह में आयल छथिन। अपने की कहबै पुस्तक विषय में? जय सियाराम। सबसे पहले अपने सुजीत झा जी के बहुत बहुत धन्यवाद छै जे ई किताब किने आइ जे से अथी करलखिन हँ। और जुग जुग सियाराम गुरु शिष्य संवाद, ई अपन सबके जे गुरुकुल जे चलैत रहै पहिले और अभी बहुत कम चलि रहल है, एहिके बारेमे किनी गुरु और शिष्य, गुरु जे संवाद जे दै है शिष्यके, ओहिके बारेमे किनी अपन ई किताब लिखलखिन हँ। और जनकपुरके धार्मिक स्थलके जैसे जानकी मंदिर, राम मंदिर, अहू सबके बारेमे किने चर्चा करल गेल है किताबमे। और सुजीत जी के बहुत बहुत धन्यवाद छै जे जनकपुरके बारेमे और ई धार्मिक किताब सब बारम्बार लिखै छथिन। हमरा बुझाइ लगभग 5-6 टा किताब जे है से लिखलखिन हँ और एहिके लेल 18 टा किताब कि नहि सब मिलाके अभी तक जनकपुरके और अपन धार्मिक किताब सब लिखलखिन हँ। एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद छै और जय सियाराम।